टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में वचन छलौं, वचनक संग छलौं। आदि में वचन छलौं, वचनक संग छलौं। वचन से सब किछ आही बनेलौं, वचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब इब्रानियों के पोथी के नवम अध्याय सँ 11 पद सँ लऽ कऽ 13 पद धरि देखब। आजुक अध्ययन हमरा सब नवम अध्याय के 11 पद के पढ़ि कऽ आरंभ करैत छी, आरंभ कऽ रहल छी। हमर साथ अहूँ दियौ, अहूँ पवित्र पोथी के खोलि लिअ आ हमरा संगे देखियौक इब्रानियों पोथी 9 अध्याय तकर 11 पद के। मुदा मसीह हमर भावी कल्याणक हेतु महापुरोहितक रूप में आयल छथि। ओ एकटा एहन महान और सिद्धतर शिविरक पार कयलाह जे मनुखक हाथ सँ नहि बनल छल आर ओ एहि धरती परक सेहो नहि छल। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। आब हमरा लोकनि आगाँ बढ़ब आ नीक बातक आ नीक संयमक हमरा लोकनि एहिठाम नवम अध्याय के 11 पद में देखै छी। अर्थात नीक समाधान के थिकाह, नीक समाधान कोना कऽ हमरा सभक जिंदगी में भऽ सकै छै, एहि सबटा बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी में देख रहलहुँ हेँ। ई सबटा नीक बात हुनके में सँ आयल अछि आ ओ सबटा बात सकारात्मक अछि। एकटा महान और नीक मिलापवला तम्बू जे मनुखक हाथ सँ नहि बनल छल, ई तऽ स्वाभाविक रूपे बनल छल, अर्थात स्वर्गीय हाथ सँ बनल छल। अर्थात पिता परमेश्वर स्वयं एहि तम्बू के निर्माण कयने छलाह। ई वास्तविक मिलापवला तम्बू एहिठामक नहि अछि, ई तऽ स्वर्ग धामक अछि। किएक तऽ एहि तम्बू में हमर बा अहाँके महायाजक मिलापवला तम्बू में बैस कऽ हमरा सभक लेल आराधना कऽ रहल छथि, हमरा सभक लेल विनती कऽ रहल छथि, हमरा सभक लेल पिता सँ गप कऽ रहल छथि। ई कतेक महान बात हमरा लोकनि एहिठाम इब्रानियों पोथी में सीख रहल छी। अब एहि बातक ऊपर हमरा बड विनीत भऽ कऽ बजबाक अछि। आजुक दिन में प्रयास भऽ रहल अछि जे एहि सबटा बातक प्रभुक आराधना सँ जोड़ल जाइत अछि, किएक तऽ आजुक युग में आराधनाक मोमबत्ती, सुगंध रस आर नीक नीक इजोत करऽ वला बातक नहि देखल जाइत अछि। ई तऽ प्रभुक बड दयावान हाथ छनि जे हमरा सभक ऊपर बनल रहैत अछि आ ई सभटा काज वएह करैत छथिन। जँ हुनक हाथ अहाँक आराधनाक ऊपर रहत तहन केओ अहाँके एहि बातसँ विचलित नहि कऽ सकैत छथि। तहन सच्चा मोनसँ आराधना करबाक जरूरत अछि। मुदा प्रभुके ई सभटा बात तऽ पसन्द नहि पड़ैत छनि। ई तऽ मनुखक दैहिक प्रक्षेत्र अछि, ई तऽ मनुखक बड़ आत्मिक पक्ष नहि अछि। हमरा सभक ई पहचान करबाक अछि जे स्वर्गमे वास्तविक मिलापवला तम्बू कतऽ अछि आ कतऽ हमर पिता परमेश्वर हमर महायाचक विराजमान छथि आर ओते आत्मिक आराधनामे ओ लागल छथि, तेँ ओ चाहैत छथि कि हमरो सब आत्मिक आराधनामे लागल रही। ई एकटा अद्भुत बात अछि जे लोक कलीसियामे जाइत छथि तऽ ई अहूसँ नीक होइत जँ लोक कलीसियामे जाकऽ ओतऽ आत्मिक आराधना कऽ रहल छथि। मण्डलीक आत्मिक आराधनासँ परमेश्वर बड प्रसन्न भऽ जेथिन, अर्थात हुनका खूब प्रसन्नता भेटैत छनि। एहि बातक ऊपर विश्वास कयल जा सकैछ। परमेश्वर एहि बातक बड सात्विक रूपमे मानैत छथि आर अहाँक एहि बातमे, अर्थात अहाँक एहि बातक मानैमे वास्तविक आराधना करबाक हेतु खूब जोर दैत छथि। आवश्यकता अछि, ई बड अद्भुत बात अछि। बकरा वा बछड़ाके शोणितक द्वारा नहि, मुदा अपने शोणितक द्वारा एके बेर पवित्र स्थानमे प्रवेश कयलाह और अनन्त छुटकारा पाबि गेलाह। एहि बातक हमरा लोकनि इब्रानियोक पोथी 9 अध्यायके पद 12 मे देखैत छी। जँ हमरा संगे अहूँ देखऽ चाहैत छी तऽ देखियौ इब्रानियोक पोथी 9 अध्याय तकर 12 पदके। बकरा आर बछड़ाक शोणितक द्वारा नहि, मुदा अपने शोणितक द्वारा एके बेर पवित्र स्थानमे ओ प्रवेश कयलाह आर अनन्त छुटकारा पाबि गेलाह। हमर विश्वास अछि जे ई पदमे एहि बातक बताओल गेल अछि जे प्रभु यीशु मसीह अपन शोणितक स्वर्गमे लऽ गेल छलाह, आ जँ ई नहि अछि तऽ लेखक एहिठाम एहि बातक गप नहि करतीक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहके पवित्र शोणित स्वर्गमे भेलैक आर एहि कारणे हुनका अनन्त कालक छुटकारा भेटलनि। हम तऽ इएह बात जानैत छी, किएक तऽ पवित्र पोथीमे एहि बातक दिस इशारा एहिठाम स्पष्टताक साथ कयल गेल अछि। भेड़ा और बकराक शोणितक द्वारा नहि, मुदा मसीहक शोणितक द्वारा ई बात सम्भव अछि। अर्थात मनुख जातिक उद्धार कोनो पशुक शोणितक द्वारा नहि हेतैक, मुदा प्रभु यीशु मसीहके शोणितक द्वारा हेतैक, जे वास्तविक रूपमे प्रभु यीशु मसीह कलवरीके क्रूस पर जाकऽ शोणित बहा चुकने छथि। मसीहके शोणितक गप भऽ रहल अछि। ई मसीहके वास्तविक शोणित छल आ जाहि शोणितक सूली पर ओ बहौने छलाह तहने कोना कऽ प्रवेश कयलथि अपन शोणितक द्वारा, किएक तऽ ई तऽ हुनक बड ऊँच कोटिके बलिदान रहनि आ ई तऽ वास्तविक मिलापवला तम्बूमे भऽ सकैछ जे स्वर्गमे अछि। एहिठामक मिलापवला तम्बू तऽ मात्र छाया छल। जेनाकि हमरा लोकनि आजुक अध्ययनमे एहि बातक देख रहल छी आ जहियासँ एहि पोथीक हमरा लोकनि अध्ययन आरम्भ कयलहुँ हेँ, अर्थात इब्रानियोक पोथीके, ओहि दिनसँ एहि बातक बड स्पष्टतासँ देख रहल छी। ओ वास्तविक छुटकाराक साथ अपना आपके प्रकट कयने छथि। ओ अपन वास्तविक बातक एहिठाम प्रकट कऽ रहल छथि। ई तऽ प्रभुक महिमाक आधार अछि आ एहि बातक वास्तविक पोथीमे एहिठाम लिखावल गेल अछि, देखावल गेल अछि, बतावल गेल अछि। भऽ सकैछ जे अनुवादमे ओहि बातक बहुत बेर एम्हर ओम्हर कयल देवल गेल होतिक, मुदा एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि ई तरहक बात सबठाम अछि। ओ तऽ सब ठीक अछि, मुदा ई सब वास्तविक अनुवादमे पाबल जाइत अछि। मानि लियौ जँ अहाँक लग वास्तविक अनुवाद अछि तहन अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ, एहि बातक ऊपर चिन्तन कऽ सकलहुँ हेँ कि पूरा पूरी ओ अपना आपके दऽ कऽ मनुख जातिके हेतु छुटकाराक सबटा बाट सोझ कऽ देलनि। आब कोनो बात वक्र नहि अछि, टेढ़ नहि अछि। पवित्र बाइबिलके अनन्त कालक छुटकारा गप कऽ रहल अछि। दोसर गपमे प्रभुके महाबलिदान एहि बातक द्योतक भेलैक कि हुनके शोणितक कारणे सम्पूर्ण मनुख जातिके उद्धार भेलैक। तेँ पवित्र बाइबिल एहि अनन्त कालक छुटकाराक गप करैत अछि। आ इसराइली पुरोहित एहि बातक प्रयास लगातार कऽ रहल छलाह, मुदा हुनका तऽ मात्र क्षणिक देरक लेल समाधान भेटल रहनि। मात्र मसीह ओतऽ एक बेर जाकऽ अनन्त कालक छुटकारा हुनका दऽ देलनि, ई बात हुनके बुते सम्भव भेलनि। इसराइली पुरोहित सब एहि बातक प्रयास कऽ रहल छलाह किएक तऽ हुनका मालूम रहनि कि शोणितेसँ मनुख जातिके उद्धार हेतैक, मुदा ओ एहि बातक करैमे सफल नहि भेल रहथि। ई सभटा बात मसीह स्वयं आबि कऽ कऽ देलनि आ सम्पूर्ण मनुख जातिके अनन्त कालक छुटकारा अपन शोणितक बहा कऽ दऽ देलनि। एहि कारणे सम्भव भेल कि प्रभु यीशु मसीह अहाँक संगे छलाह, अहाँक संगे छथि, अहाँक संगे रहतथि। आ ओ बताबैत छथि जे मसीहके जिनगीमे, अर्थात जतेक काल धरि एहिठाम एहि धरती पर प्रभु यीशु मसीह छलाह, ओहि बातक मसीहके जिनगी विद्वान सब कहै छथिन कि मसीहके जिनगीमे एहि बातक खूब पुरजोर प्रयास रहनि कि ओ मनुख जातिके लेल जतेक किछु कऽ सकैत छलाह ओहि सभटा बातक ओ करबाक लेल तैयार रहथि। छुटकारा शोणित एहि बातक बताबैत अछि कि छुटकाराके शोणितसँ खूब नीक सम्बन्ध अछि, नजदीकी सम्बन्ध अछि। अर्थात छुटकारा हुनक शोणितसँ भेलैक, ताहि दुनूमे प्रगाढ़ सम्बन्ध हमरा लोकनि पवित्र बाइबिलमे देखैत छी। मुदा हुनक शिक्षामे ई हुनक शोणितक विषयमे बताबैत अछि। तकरा बाद हमरा लोकनि हुनक मृत्युके विषयमे देखैत छी, किएक तऽ ओ मृत्युमे गेलाह, मारल गेलाह, गाड़ल गेलाह आ तेसर दिन हुनक पुनरुत्थान भेलनि, अर्थात जीवित भऽ गेलाह। अहाँके पूर्ण छुटकाराके हेतु प्रभु यीशु मसीहके ई सब करऽ पड़लनि, अर्थात सम्पूर्ण मनुख जातिके छुटकाराके हेतु प्रभु यीशु मसीह सबटा काज कयलथि आ सहलथि। आ इएह बाजियोक अछि जे देखियोक पद 13 के जँ अहाँ देखबैक तऽ पाबि कि ओहिठाम ई बात बड़ चित्रार्थ भऽ जाइत अछि। आ जहन बकरा सभक और बैल सभक शोणित और ओहि तरहक बातक राखल गेल अपवित्र लोकक ऊपर छीटल गेलासँ दैहिक अशुद्धताके पवित्र करैत अछि। इब्रानियोक पोथी 9 अध्याय तकर 13 पद एहि बातक बाजि रहल अछि। आ हवनक राख गिनतीमे लिखल गेल छल ओहि आज्ञाक दिस इशारा करैत अछि जे यहोवा पूर्णतः अपन पुतक पठा कऽ पूर्णतः एहि बातक कऽ देलनि, अर्थात ओ अपन पुतक पूर्णतामे पठौलनि आ हुनक पुत हुनक काजक पूर्णतामे एहिठाम एहि धरती पर सम्पन्न कयलथि। अर्थात पवित्र पोथी बाइबिल कोनो बातक लुका कऽ वा छुपा कऽ नहि कहैत अछि, सबटा बातक खूब स्पष्टताक साथ बाजि रहल अछि जाहिसँ मनुख एहि बातक बुझैत। एहिठाम ओहि स्थानक राखल जाइत अछि, राखल गेल रहैक जहन मनुख खाली कोनो बातक आनैमे चिन्ता राखैत छलखिन। आजुक युगमे हमरा लोकनि देखै छी बहुत लोग एहन छथि, खाली ओ अपने चिन्ता करैत छथि, अपने बातक विषयमे सोचैत छथि, हुनका आन बातक लेल कोनो चिन्ता नहि, कोनो फिकिर नहि आ नहि हुनका हेतु हुनका हृदयमे कोनो पवित्रता वा दया छनि। ओ एकटा एहन मृत देहीके लऽ कऽ चलैत छथि जाहि देहीके एहिठाम कोनो सन्दर्भ भाव नहि छनि, अर्थात आत्मिक रूपेँ ओ मुअल रहैत छथि आ हुनक देहीके कोनो सम्बन्ध प्रभुसँ नहि रहैत छनि। अर्थात जहन प्रभु अहाँके स्पर्श करताह, अपन शोणितसँ अहाँके पवित्र कऽ देताह, तहने अहाँ पवित्र भऽ सकलहुँ हेँ। महापुरोहितक इएह काज छनि आ महापुरोहित ई काज कऽ रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि हुनका ऊपर जे किछु भेलनि ओ सबटा संसारिक छलैक से नहि, ई सबटा बात पिताक दिससँ सुनियोजित प्रभु परमेश्वरक योजना छल आर हुनक सुनियोजित योजनाक अन्तर्गत ई सबटा बात पूर्ण भेलैक। ई शुद्ध भऽ जाइक, ई तऽ छैक हुनक कोनो बातक आयोजन कऽ कऽ लोग शुद्ध कयल गेल बात हम देखैत छथि। एकटा विधान छल, हुनका एहि द्वारा शुद्ध कयल गेलनि जाहिसँ ओ संगति करऽमे पाछाँ नहि हटैक। एहिठाम राख और ध्वन एक बातक दिस इशारा करैत अछि। पहिल पत्रसक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 7 पदमे एहि बातक कहल गेल अछि, हे पति सब, अहूँ एहि तरह बुद्धिमानीसँ पत्नी सभक संगे जीवन निर्वाह करू और स्त्रीके निर्बल पात्र बुझि कऽ हुनका आदर करू। अहाँ ई बुझियौक, अहाँ दुनू जिनगीके वरदानक जारीसँ थिकलहुँ हेँ, जाहिसँ अहाँक प्रार्थना ओतऽ सुनल गेल, ओहि विधासँ अहाँ रुकि जायक। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 7 पदमे। एहिठाम स्त्रीके एकटा कमजोर पात्र बुझबाक लेल आज्ञा देवल गेल अछि, अर्थात बताओल गेल अछि कि एकटा कमजोर पात्र छथि, तैँ हुनक आदर करबनि आ हुनका संगे परमेश्वरसँ प्रार्थना करबनि। हमरा सभक कमजोरक बताओल गेल अछि, हमरा सभक कमजोरीके एहिठाम अभिव्यक्त कयल गेल अछि। हमरा सब बहुत रूपे कमजोर छी, बहुत ठाम हमरा सब प्रभावकारी नहि होइत छी। एहि बातक संकेत सेहो एहि पदमे अछि, अर्थात पद 7 में, पहिल पत्रसक पोथी 3 अध्याय के 7 पद में। एहिठाम पिता परमेश्वर बतौने छथि कि मनुख कमजोर भऽ गेल छथि आ हुनका लगमे तरह तरहक कमजोरी छनि। इएह हमरा सभक दैहिक कमजोरी अछि, जाहि बातक एहिठाम उजागर कयल गेल अछि। ई तऽ बड सत्य अछि जे मसीह हमरा सभक लेल पापी बनि गेलाह और एहि बातक बड स्पष्टतामे बाजि कऽ परमेश्वरक महिमा ओहिठाम प्रकट कयलनि। यशायाह के पोथी तकर 1 अध्याय तकर 18 पद में एहि बातक बताओल गेल अछि। प्रभु कहैत छथि, आउ हमरा सब अपना में वाद विवाद करी, अहाँक पाप किएक ने लाले रंगक होइक, एहिके बादो हिमक जकाँ उज्जर भऽ जायत, और ओ किएक ने आगिएक जकाँ होइक, तैयो ओ हुनक स्थान में श्वेत भऽ जेतैक। एहि बातक हमरा लोकनि यशायाह पोथी 1 अध्याय के 18 पद में देखै छी। अर्थात प्रभु यीशु मसीह अहाँक पापक बिल्कुल पवित्र कऽ देताह। एहिठाम उज्जर शब्द पवित्रताक दिस इशारा करैत अछि। यशायाह के पोथी में ई बातक बताओल गेल अछि कि अहाँक पाप किएक ने केतबो पैघ होइक, परमेश्वर ओहि सबटा पापसँ अहाँके शुद्ध कऽ देताह। किएक तऽ परमेश्वरक एकलौता पुत्र एहि द्वारे शोणित बहौने रहैत, जाहिसँ सम्पूर्ण मनुख जातिके पूर्णताक साथ उद्धार होइन। पशु सेहो एक कदम आगाँ छथि से नहि, मुदा पशुके विषयमे एहिठाम कहल गेल अछि, पशुके बलिदानक विषयमे बताओल गेल अछि कि पशु सेहो एकदम बेगदाग रहबाक चाही। ई मसीह के निश्चित रूपमे प्रतिनिधित्व करैत अछि। अर्थात प्रभु यीशु मसीह जहन एहि संसारमे आयल रहथि, ओ पूर्णतः बेदाग छलखिन, हुनकामे कोनो तरहक दाग नहि रहनि। अर्थात एहिठाम दाग शब्द पापक दिस इशारा करैत अछि। दोसर गपमे प्रभु यीशु मसीहमे कोनो तरहक पाप समायल नहि रहनि। एहिके बादो ओ अहाँक पाप, सम्पूर्ण मनुख जातिक पाप, हमर पाप अपना ऊपर लऽ लेलनि आ ओ पापी भऽ गेलाह। ओ पवित्र छलाह, मुदा हुनका बहुत दुख भेलनि, किएक तऽ हमरा सब पाप केने छलहुँ हेँ आ हमरा सभक पापक कारणे हुनका दुख उठाबऽ पड़लनि। एहिके बादो मनुख एखनो नहि बुझैत छथि कि परमेश्वर हमरा हेतु कतेक काज केने छलाह, किएक तऽ मसीह हमरा सभक लेल पापी भऽ गेल रहथि। ओ अपना बातक बड नीक विधामे एहिठाम बाजि रहल छथिन। इब्रानियोक लेखक एहि बातक बाजि रहल छथि कि अहाँ वा हम आवश्यकता अनुसार अपन प्रभुक शरणमे आबी, तहने हमरा लोकनि आवश्यकता अनुसार बहुत बातक सीख सकलहुँ हेँ। अन्यथा सबटा बात निराधार भऽ जायत आ तकर कोनो सत्यक आधार नहि हैत। किएक तऽ प्रभु यीशु मसीह सत्यक ऊपर सबटा बातक गप कऽ रहल छथि, सत्य हुनक आधार छनि। एहि भेटक शोणित महायाजक मिलापवला तम्बूक सन्मुखमे 7 बेर छिड़काव करैत छलाह। एहि बातक हमरा लोकनि पुरना नियमक पोथीक अध्ययनक कालमे देखेने छलहुँ हेँ। बहुत लोग ई विश्वास करैत छथि जे 7 संख्या पवित्र पोथीमे परिपक्वताक निशानी अछि। ई तऽ अपरिपेक्ष रूपे सत्य अछि आ एहि शब्दक वास्तविक अर्थ अछि पूर्णता। ई मसीह के वास्तविक आगमनक विषयमे पक्का पक्की सिद्ध कऽ रहल अछि कि मसीह अबैया छथि। आ जहन प्रभु यीशु मसीह आबि गेलाह और अपन ओहि वाचाके पूरा कयलाह जे पिता मनुख जातिक संगे बनने रहथि, तहन लोग बुझि गेलखिन कि हुनक आगमन पक्का भऽ गेलैक। ई विश्वासी के पापक ऊपर ध्यान देलाह, किएक तऽ जानैत रहथि कि सब पापी भऽ गेल छथि और मनुख जातिक उद्धार बहुत बहुत जरूरी अछि। आ वेदीक महिमाक लेल पुरोहितक द्वारा वेदीक आगूमे सुगन्ध रस देबाक बात ओ मानैत छथि। एकर मतलब इएह भेलै कि जाहि व्यवस्थामे सुगन्ध रस जरेबाक विषयमे बाजल गेल अछि, ओ प्रभु यीशु मसीहके पवित्रताके विषयमे कहैत अछि कि मसीहके पवित्रता सम्पूर्ण संसारमे सुगन्ध जकाँ पसरि जेतैक। अहाँ देखलहुँ हेँ जे परमेश्वर जाहि जगतसँ ततेक प्रेम कयने छलाह जे ओ अपन एकलौता पुत्रके दऽ देने रहथि, मसीह बड्ड स्वतंत्र भऽ कऽ अपना आपके दऽ देलनि। मुदा ई बात आगाँ जाकऽ परिपक्व भऽ जाइत अछि। ओ अपन दुख उठा कऽ अहाँके नहि बतौलाह कि हम अहाँके लेल दुख उठौने छी। ओ अहाँके लेल तरह तरहके कष्ट सहि कऽ अहाँके नहि बजलाह कि हम अहाँके लेल कष्ट उठौने छी। एकर अर्थ इएह भेलै कि परमेश्वर जानैत छलाह कि हमरा कारणे हुनका कष्ट उठाबऽ पड़तनि, किएक तऽ जाहि सृष्टिके ओ बनौने रहथि ओहि सृष्टिसँ प्रभु बड्ड प्रेम राखैत छथिन, राखैत छलाह आ मनुख सेहो हुनक महानतम सृष्टिमे सँ एक सृष्टि अछि। मृत्युक कालमे जे बात अहाँके भेटैत अछि ओहि बातक प्रभु बहुत नीक रीतिसँ जनैत छथिन। गिनतीक पोथी कहैत अछि जे बलिदानक संगे आर बहुत किछु राखल जाइत रहैक। ई बात मनुखक लेल बड आम भऽ गेल छलैक। पहिल राजाक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 33 पद एहि बातक कहैत अछि। पहिल राजाक पोथीमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ देखियौक। आ पुनः ओ लबानोनक देवदारसँ लऽ कऽ भीतमे उगैत जूफाधारी समस्त गाछक चर्चा और पशु सभक आ चिड़ै सभक और रेंगैवला जन्तु सभक और माछक चर्चा कयलाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी एहिठाम पहिल राजाक पोथी 4 अध्यायके 33 पदमे। तेँ हम एहिठाम कहैत छी जे मसीह खाली मनुख जातिक ने मुदा समस्त संसारक छुटकारा कयलनि, किएक तँ जाहि संसारमे हमरा सब रहैत छी ई तँ पापसँ भरल अछि। ई एखनो दुःखक आ दर्दक महासागर अछि, मुदा जतेक लोक प्रभु यीशु मसीहके मानैत छथि अपन दुःखोके कालमे, अपन दर्दोके कालमे, अपन पीड़ाके कालमे प्रभुक संगे आनन्दित रहैत छथि, किएक तऽ हुनका हृदयमे मसीहके आनन्द पहुँच जाइत छनि। एहि संसारक एक रोज उद्धार हुअ पड़तैक, एहि संसारक एक रोज उद्धार देबऽ पड़तैक। एहि बातक चर्चा स्वर्गधाम भेल छलैक, तैँ प्रभु यीशु मसीहके एहिठाम पठाओल गेलैक आ पूर्णताक साथ उद्धार दऽ कऽ एहिठामसँ गेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि इब्रानियोके लेखक वर्तमानमे, भूतमे आ भविष्यमे तीनूमे जाकऽ परमेश्वरके वचनके प्रभावके देखैत छथि, मसीहके प्रभावके देखैत छथि आ मसीहके प्रकट करैत छथि। जे सत्तो आसमानक विषयमे बताओल गेल अछि ओ साफ साफ एहि बातक द्योतक अछि। हमरा लोकनि देखै छी कि ओ सातो आसमानमे, सातो सरंगमे जाकऽ पिताके महिमाके प्रकट कयलाह, किएक तऽ सम्पूर्ण ब्रह्माण्ड यीशुके अधीनतामे अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी पुराना नियमक पोथीमे ओतऽ देखाओल गेल अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ एहि बातक बहुत ठाम पवित्र बाइबिलमे कहल गेल अछि। यहोशूके पोथीमे हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन दिन आ रातिके रोकि दैत अछि, किएक तऽ ई सृष्टिके नियम छल। एहिके बादो पिता परमेश्वर अपन भक्तक कारणे ई काज कयलाह। एहि बातक हमरा लोकनि स्वर्गमे घटैत देखैत छी आ ओ बड महिमाके कहल जाइत अछि। आ इएह ओ काल अछि जतऽ एहि बातक वास्तविकता अछि जाहिमे महिमाक आसरा देवल गेल अछि। आ एहि द्वारा मसीह अपन बलिदान देलाह और ई पूर्ण वाचा छल। दोसर शब्दमे ई वाचाके पूर्णता छल, किएक तऽ एहि संसारक पाप रहित करबाक हेतु मसीहके बलिदान बड आवश्यक भऽ गेल रहै। आब हम आजुक अध्ययनक के कार्यक्रम में आखिरी प्रभाग में पहुंच गेल छी। हमरा सब देखलहुँ हैं कि मसीह में खूब मजबूती के साथ रहबाक अछि। अब हमरा विदा दिअ, अहाँ सब विदा होय के बेरा भऽ गेल अछि। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः भेंट होइत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।